सोमवार दिन हदगड़ डैम तीनोटी गेट्रे पानी छड़ा जाइथिला। फल सालंदी नदीर जलस्तर वृद्धि पाइबार लागिछि। एहार विपद संकेत 15.08 थिबा बेले 14.90 मीटर जल प्रवाहित हेउछि। एहार प्रभाव में सालंदी नदीर विभिन्न स्थान में थिबा पुल उपरे विपद सृष्टि होइछि। उलंग पंचायतर गोविंदपुर ठारे थिबा सालंदी नदीर अर्जुन बीजर आप्रोच रास्ता धसिबा सह 4 फुटर घाई सृष्टि होइछि, जहा द्वारा एही रास्ता उपरे निर्भर करुथुबा 10टी पंचायतर लोक माने प्रभावित हेउछन्ति। एही पुल निर्माण गत 2002 मसिया रे होइथिला। एहार आप्रोच रोड निर्माण रे व्यापक अनियमितता होइतिबा अभियोग स्थानीय सरपंच और एठाकार बासिंदा माने करिसंती। एही आप्रोच रोड निर्माण बेले महरम और पत्थर बदल रे बाली और माटी दिया जाइतिबा अभियोग होइछि। तेणु एहाकु तुरंत मरामती न कले पुल प्रति विपद सृष्टि हेबा सह 10टी पंचायतर लोकमानकर यातायात रे बाधा सृष्टि हेबो। अन्य पक्षरे सालंदी नदी रे बड़ समस्या हेउछि एहार अनाबना दल। एही दल नदी पानी निष्कासन रे बाधा सृष्टि करुछि। तेणु एहा निष्कासन न हेबारु नदी उपरे थिबा समस्त पुल प्रति विपद सृष्टि हेउथिबा अभियोग होइछि। मेरे पास